यौ, एको रत्ती अहाँके धनि फिकिर यऽ? आँय? की भेल? जे केना घर परिवार चलतै? आँय, गाँवमे रहलासँ नहि काम चलत, किछु सोचियौ। तऽ हमरा की कहै छी? आँय, अपना भसबै तऽ हम जे रोज काम पर निकलै छियै, 2-4 दिन काज केलहुँ, फेर 2-4 दिन बन्दे भऽ जाइ हइ। आँय, टोका टोकी काम काज चलि रहल है। तऽ गाँव घरमे तऽ अहिना हेतै। कहलहुँ जे देखै छियै, अपना गाँवके बहुते आदमी सब बाहर गेलै हन। तऽ परदेश जैतियै रहए तऽ किछु तऽ ज्यादा आमदनी हेतै रहए ने, तऽ घरो दुआरके नीकसँ बनतै रहए आ जे कर्जा उर्जा छै ओहो सब जे छै से खतम भऽ जैतै रहए। परदेश जे जेबै तऽ परदेशमे खटैके लेल नॉलेजो ने चाही। आँय, पढ़ल लिखल हम छी नहि। आँय, आब केना नौकरियो लोक डिग्री देख कऽ, अथी देख कऽ लोक दै छै ओतऽ। ई की बोलै छियै? बहुते जे छै से मूर्खो रहै छै। देखियौ ने हुनका गाँववाली काकीके बेटाके, ओ कोन छै पढ़ल? ओहो तऽ छै साफ औंठे निशान, आ से देखियौ कते कमाइ छै बाहरमे। अहाँ की बाजि रहल छियै? तऽ हम की करियौ, तू ही बता ने, की करियौ हम? की करबै? किछु तऽ सोचबै। अहाँ बाहर भीतर रहै छियै, ककरो जे छै से ककरो से बात करबै जानो पहचान नहि है जे हम ककरो कहियै। आइयो काम काज कर लै छै तऽ कोई अहाँके नहि भेटैया परदेसिया। डोरबा भैया, केहन छियै यौ? की हाल रे मंगरुआ? ठीक है भैया, गोर लगै छी। नमस्ते भाभी। हाँ, नीके रहू बौआ। की की हाल? बहुते दिन पर गाँव एलियै हन, अहाँके देखै नहि छलहुँ। वहाँ रहै छै ने विदेश। विदेश? हाँ भौजी। विदेश तू रहै छी? हाँ। बाप रे बाप, देखियौ ये। अहाँ अखनी देखियौ। अहाँ विदेशे वाला चर्चा चलेलियै हन। परसू जाय वाला छियै। कि मे ताहि आइयो दुआरे बौआ थोड़ा एलियै खेती पथारी कहलहुँ देखे लए। परसू जाय वाला छियै तऽ हमरा घरवला के लेल नहि कोनो काम हेतै? भौजी, देखियौ एगो बात, कोनो दिल्ली बम्बई थोड़े है कि भैया के लऽ जाय, विदेश है विदेश। है तऽ कोनो कोनो जोगाड़ देखी लगाइ ने, सही बात कहै छौ। देखा, तोरा जाय खातिर वीजा पासपोर्ट पहिले तैयार करे पड़ता। वीजा? वीजा पासपोर्ट ओ कथी होइ? उहे मैन भेलै। उ नहीं रहता तो तू विदेश नहीं जा पेबा, में लाखों रुपया के खर्चा होता। हे, लाखों रुपया कथी में खर्चा होतै? लाख रुपया में पहिले पासपोर्ट, वीजा, कोनो दलाल के पकड़े पड़तै कि तोरा नीक काम धरा देता। बाप रे, ये तऽ बहुते पैसा तू कहि रहल छी। तैं ने कहै छियै कि तोरा से नहीं होय वाला, तू गाँवे में ठीक छा। एते पैसा हमरा कहाँ जोगाड़ होतै? सुनू, एखन अहाँके माथा भारी लागि रहल यऽ लाख रुपैआ सुनि कऽ, आ लाख रुपैआ जे अगर खर्चा कऽ कऽ अगर अहाँ चलि गेलियै विदेश तऽ अपन जे छै से जतेक समस्या गरीबी छै सभटा खतम भऽ जेतै। देखियौ बौआके, 6 महीना नहि भेलै विदेश गेला आ हिनकर जे छै से चाल ढाल रंग सभटा बदलि गेलै हन। एतऽ तक फूसिके घर रहै से मकान बनि गेलै हन 3 मंजिला। जते लाख रुपया के तू हल्का बुझि रहल छी, के दे दो तोरा पाइ? आँय, गाँव घरमे एते पैसा? कहलहुँ जे एक बेर अहाँ कर्जा महाजन कऽ कऽ जे सूद ब्याज लगै ओ कऽ कऽ अहाँ 1 लाख रुपैआ उठाउ आओर अहाँ विदेश जाउ, जेकि अपन गरीबी जते छै खतम भऽ जेतै। आ एना जे छै से गाँव घरमे रहि कऽ कते एक दिन काम करै छियै, 4 दिन घर बैठै छियै, एक दिना खाना बनै छै, 2 दिना जे छै से उपास छियै, ओकरासँ माँगै छियै ओकरासँ, एना कऽ कऽ ई रवैया कते दिन बितेबै? ताहिके लऽ कऽ कहै छी, अहाँ एक बेर अहाँ जे छै से ई मौका नहि छोड़ियौ। अगर ई मौका छोड़बै तऽ बहुत अहाँके पछताबऽ पड़त। तऽ हमरा गाँव घरमे कोइ नहि देतौ कर्जा बिया, बुझलही? तू कोनो व्यवस्था करबही तऽ करही। व्यवस्था तऽ हम करबे करबै। कहावतमे छै जे मर्दके लोगिया मरै छै, मौगीके लोगिया जियै छै। तऽ हम तऽ कोनो व्यवस्था कऽ कऽ लेकिन हम लाबै छी आओर 1 लाख रुपैआ, अहाँ जाउ विदेश आओर ई गरीबी जे छै से दूर करू। ई फूसके घर, हमरो बहुत बड़ा सपना छै जे अच्छा घर रहए आओर नीक वस्त्र, नीक खाना जे छै से मिलए, आ जते जे कर्जा महाजन छै सबटा खतम भऽ जेतै। सिर्फ एक बेर अहाँ ई मौका नहि छोड़ू। जाइ छियै हम, पैसा व्यवस्था भऽ जेतै जेना की होतै। ठीक है, हमरा जो फोन मंगरुआ। कऽ दिअ। ठीक छै। पैसा बौआ। जखने होतै व्यवस्था हम तोरा फोन कऽ देबो। ठीक छै, तऽ हम जाइ छी गाँवमे, आर केतनो बियादो सुधि लेतै ने तऽ हम व्यवस्था कऽ कऽ पैसा लऽ कऽ आबि रहल छी। ठीक है, जाओ। ठीक छै। हे भगवान, खाली एक बेर हम विदेश चलि जाइ, हमर जते सपना है मनमे सबटा हम पूरा कऽ लेबै, सबटा पूरा कऽ लेबै। हे भगवान, केकरो केओ नहि दुनियामे मदद करैवला छै। केहन समय आबि गेलै, केहन युग आबि गेलै से नहि जानि। भरि गाँव घुमलियै, कोइ नहि दै लए तैयार भेलै। तब या 10 रुपये सैकड़ा पर 50,000 उठेलियै हन आ तब जाकऽ हम अपना दुल्हाके देबै जे विदेश जैतै। लेकिन की करबै, एक बेर विदेश चलि जेथिन ने तऽ जते कर्जा उठेलियै हन सबटा सधि जैतै आ जते दुख तकलीफ छै सब हमर जे छै से खतम भऽ जैतै, गरीबी भी दूर भऽ जैतै। जय भगवान, जय भगवान। केना कऽ होतै एते रुपैआ? की मुँह लटकेने छी, की बात? कहलहुँ पूरा गाँव घुमलियै, कतहु पाइएके व्यवस्था नहि भेलै। जब पैसा नहि भेलै तऽ हम विदेश कोना जेबै? पैसा तऽ व्यवस्था भेलै, लेकिन मुदा 85,000 भेलै। 50,000 रुपैआ? हँ। लेकिन मंगरुआ तऽ कहलकै जे लाख रुपैआ लगतै ओहिमे, तऽ 50,000 से की हैत? इहो तऽ धर्मेंद्र बाबूके कते हाथ जोड़लियै, पैर पकड़लियै, तब देलखिन 50,000 रुपैआ। मात्र 50,000 रुपैआ? ये 50,000 रुपैआ में हम विदेश कोना जेबै? अहाँ घबराइ छियै किया? जहन 50,000 व्यवस्था भऽ गेलै तऽ रहि गेलै 50,000, ओहो भऽ जेतै ने कोनो कोनो व्यवस्थासँ। रे कोना होतै व्यवस्था? एक बेर गेलहुँ हन तऽ पूरा गाँव से बौआ ढौआ के एलहुँ हन आ ओहो 10 रुपये सूदी उठा के लेलहुँ हन। आँय, आ 50,000 रुपैआ में विदेश केना जा सकै छियै? बस आब एकेटा उपाय छै। ओ कोन उपाय छै? ओ उपाय छै हमर गहना जेवर लऽ कऽ अहाँ जाउ, चाहे बेच दियौ या चाहे बंधक राखि दियौ। ई की बाजि रहल छियै अहाँ? औरतके सबसँ बड़ा गहना ओकर पति होइ छै। आ अहाँ जे एक बेर अहाँ विदेश चलि जेबै, काम करऽ लगबै, तऽ सबटा जे छै हम गहना कते पहिनबै, ढेरो गहना आबि जेतै। देख लियौ बौआके, 6 महीना नहि भेलै हन विदेश गेला आ ओकर जे छै से सारे समस्या खतम भेलै, घर दुआर गाड़ी घोड़ा बंगला सबटा जे छै से भऽ गेलै। तऽ ताहि दुआरे ई मौकाके अहाँ नहि छोड़ू, बस एक बेर अहाँ चलि जाउ विदेश, अपन सारे जे छै से गरीबी दूर भऽ जेतै। ताहिके लऽ कऽ अहाँ हठ नहि हुअ, रखू 50,000 रुपैआ। तऽ ठीक छै, अहाँके जिद यऽ तऽ लाबू गहना। की करबै, गरीबी छै तऽ किछु ने किछु तऽ करहे पड़तै। आओर जब पैसा व्यवस्था नहि करबै तऽ विदेश नहि जा पेबै। लिअ ई कानवला, ई ई सब झुमका, टोटल सब जेवर लऽ कऽ जाउ। ठीक छै, सबसँ पहिले जब कमेबै ने ओतऽ पर ओ, तऽ अहाँ सबसँ पहिले अहाँके गहने हम खरीद कऽ अहाँके दऽ देब, तकर बाद कोनो किछु गहना करबै। खरीदेबै, लेकिन हम भगवानसँ मनाबै छी जे केनाहु कऽ अहाँ शुभ शुभ कऽ कऽ अहाँ जाउ विदेश। ठीक है, राखू, हम अबै छी। जाउ। भौजी ए। हाँ यौ बबुआ। की भेल? आउ आउ, बैठू बैठू, आउ, बैठू बैठू, एहि पर बैठू। हाँ पहिले बौआ। पैसा के व्यवस्था भऽ गेलै तऽ देतिये रहा, पासपोर्ट के लिए अप्लाई कऽ देतिये रहा। बौआ, पूरा पैसा तऽ नहि भेलै हन, आधा पैसा भेलै हन और आधा पैसा के लेल गेलखिन हन व्यवस्था करै लेल। भैया? हाँ। हाँ भौजी। कहलहुँ कि जे देखै छियै पैसा तऽ हम 1 लाख रुपैआ अहाँके देबे करम केनाहु कऽ कर्जा महाजन कऽ कऽ, लेकिन एहि पैसाके बौआ कनि नीक काम लगेबै हमरा घरवला के। अहाँ चिंता किया करै छियै, खाली एक बार भैया के विदेश जाय दियौ, एते सुंदर काम पकड़ा देबै, तेत रुपैआ कमायत, तेत रुपैआ कमायत, यहाँ राखि नहि पेबै। ठीके कहै छियै बौआ, इएह हमरा सपना यऽ जे हमर घरवला जैते आ पैसा कमेतै, जे हमर सारे गरीबी दूर भऽ जेतै। भैया एला, की भेलै? भेलै पैसा के व्यवस्था? की व्यवस्था होतै मगरुआ, की कहै छै, केना केना कऽ हमर कनिया जे है 50,000 रुपैआ 10 रुपये सूदी पर उठा करके गाँव घरमे से, आ ओहो पर से नहि पैसा पुरलै तऽ घरके 2 लाख के गहना जेवर छलै तकरा बेच कऽ देखियौ 50,000 रुपैआ लेलहुँ। की कहै छै? ओते गहना के 85,000 देलक? हाँ, हम कहलियै जे यौ 2 लाख के कम से कम गहना छै, जे कम से कम तऽ कम से कम जे है 1.75 लाख रुपया तऽ दियौ, तऽ कहलकै नहि। ठीक छै, अहाँ चिंता नहि करू। आब 2 लाख के संपत्ति अगर 85,000 में बिक गेलै तऽ अहाँ केहुना कऽ कऽ जाउ विदेश। आओर फेर जे छै से हमरा ई 2 लाखके बदला हमरा 4 लाख जे छै से आबि जेतै। अहाँ चिन्ता नहि करू, जाउ। बिक गेलै गहना जेवर तऽ की हेतै, अहाँ जाउ केहुना कऽ कऽ विदेश। बौआ हाँ भौजी। लिअ पैसा, आउ। मंगरुआ। हाँ भैया। हमर जे है दार मदार सब तोरे पर छौ, बुझले? धोखा हमरा संगे नहि करी है। ए भैया, तोरा विश्वास नहीं हमरा पे? हाँ, तोरा भरोसा केने छियौ, केहुना नीक जकाँ हमर नौकरी चाकरी ओतऽ विदेश में लगा दी है। ठीक। ताकि हम जे 2 रुपया कमा कऽ अपन उन्नति करब घर के। सही कहि रहल यऽ बौआ हमर घरवाला। अगर जे केनियो धोखा भऽ गेलै, केनियो एने आने भऽ गेलै, तऽ हम दुनू प्राणीके जते कर्जा महाजन वाला छै सबटा चमड़ी चमड़ी कऽ कऽ ए भौजी, सबटा केहन नोचि बात लेतै। कहै छी अहाँ, चिंता नहि करू, हमरा पर तोरा तऽ भरोसा आँखिके रखू। आँखिके भरोसा रखू। सामने में ना देख रहल छी ना केना केना पैसा व्यवस्था केलियै हँ से आइ। जाउ दियौ ने पैसा। ठीक, ले मंगरुआ। हाँ। 50,000 रुपया राख आ 50,000 रुपया जे घर में छै हाँ। बुआ के दऽ दियौ। आउ। ठीक है भैया, तू जाए के तैयारी कर, हम कागज के तैयारी कर रहल आउ। छी। हे भगवान, लोग कहै छै कि भगवान नहि है, लेकिन हम कहै छी कि भगवान अखनो छै। आइ हमरा उम्मीद नहि रहै जे पैसा व्यवस्था होतै 1 लाख रुपैआ, लेकिन भगवान हमरा पर ताकि देलखुन और 1 लाख रुपैआ व्यवस्था भऽ गेल। हे भगवान, अब हमरा पर अपने जे है कृपा करियौ कि हमरा दिन दुगुना और राति चौगुना भऽ जाय आ कमा कऽ जे हम कुछ घरके उन्नति आ घरके विकास करू। जय हो। बाप रे बाप, बहुत लेट भऽ गेलै। 3:30 बजे के फ्लाइट छै। जाइ छै ढोरबा भैया लग। ढोरबा भैया, ढोरबा भैया। हाँ मंगलवा, जल्दी आबा हो। जा, मुँह किया लटकेन छा? मुँह केना नहि लटके? लिअ लिअ। अपन घर दुआर सब पर परिवार के छोड़ के जा रहल। जल्दी चला, 3:30 बजे के फ्लाइट से, एयर इंडिया। अहाँ जाइ छियै तऽ जा, लेकिन नीके नीके जा आ फोन करैत रहब। नहि कानू। ई गरीबी मजबूरी छलै, ताहि दुआरे अहाँके हम विदेश भेज रहल छी, नहि तऽ एते मजबूरी नहि रहितै तऽ अहाँके हम नहि भेजतू रहे, नहि भेजतू रहे विदेश। कहलहुँ एहिमे सोहारी तरकारी और चूड़ा यऽ, खा लेम फ्लाइट में, और पानी लिअ बौआ। हाँ भौजी। जाइ छियै तऽ लऽ कऽ जाउ हिनका, लेकिन एखनो हम हाथ जोड़ कऽ कहै छी, ए भौजी, एहन गलती नहि करू। सही काम लगा देबै, थोड़ा ठीक छै इधर भौजी। उधर नहि होय बौआ। नीक काम लगा देबै, अहाँ नहि चिंता तऽ नहि करू। हम गरीब आदमी कतहु के नहि रहबै, कतहु के नहि, उजड़ि जेबै। मंगरुआ। हाँ भैया। अपन फोन नंबर लिख दिए देवाल पर, ए भैया, कहियो मन होते हमरा बहू के तऽ बात करते। ओ हम भेज देबै, चला ने, तू चिंता किया करै छी? चल चल, लेट हो गेलै। जाओ। चल। जाओ, आराम कर। चल चल। हे भगवान, हमर घरवाला गेलखिन हन विदेश, लेकिन नीक नीक काम लगा देबै, शुभ शुभ पहुँच जाए, सपना पूरा भऽ जाए। की दूर मत लागल छै हम विदेश में एलहुँ। लोग सब कहै छै कि विदेश में दुनिया के रुपया पैसा है, आ तै सपना के सोचि के हम एलहुँ जे ज्यादा रुपया पैसा कमायब तऽ बढ़िया घर बढ़िया मकान बनायब, कर्जा बियाम सब खर्चा सबटा खत्म कऽ देबै। आ से देखियौ विदेश में आके हमरा की गति भऽ रहल है। सरबा मंगरुआ हमरा बेच देलक, आ जहाँ बेच देलक वहाँ के मालिक हमरा से बकरी चराबै। आ जखने कहै छी कि हम इंडिया जाएगा कि धाय सही जे है छौकिए छौकिए मारैया। चुतर पर लात मारि बैठे है। की करूं की नहीं से नहीं जाए, कुछ समझ में नहीं आ रहा कि विदेश से हम केना निकलब, केना निकलब। हुरबुल्ला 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 हुरबुल्ला। जम्बूरी जी बुलबुला। इंडिया से जो आदमी आई थी हाँ बुलबुला। सो कहाँ है? बकरी चरा रहा है। हाँ देखो तो बहाना हुआ है सबका बकरी। बुलबुला। हुरबुल्ला, ए हुरबुल्ला, तुमको सुनाई नहीं देती क्या? आए सर हमार नाम हुरबुल्ला नहीं, हमार नाम ढोरबा है, ढोरबा। हम अपना बाबू के बेटा छी, ढोराईपुर हमार घर पर है। हुरबुल्ला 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 है, तुम जो बकरी के बानी हुई है से क्यों ना चलाती थी? साहेब खाली बकरी चरावे ला कहै छी, हमरा अपना इंडिया जाए दिया। हमरा बहू के जे है पूरा याद सता रहल हन, बुझली। हुरबुल्ला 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 हुरबुल्ला, तुमको पता है जो आदमी लेके आई थी तुमको इंडिया से, हाँ वो आदमी तो तुमको बेच के चली गई ना। बेच के चली गई। और एको बार इंडिया का नाम नहीं लो और फिर तुम नाम ले लिए। आए हुजूर वो तो कहा था कि मैं आपको नौकरी धरा दूंगा, लेकिन आपसे पैसा लेके वो चला गया, हमको बेच दिया। हाँ हुरबुल्ला हुरबुल्ला 4 लाख में बेच के चले गई। 4 लाख रुपया वो पेटी में भर के चले गई घर। हुजूर हुजूर हमरा हमरा इंडिया जा दिया, हमरा इंडिया जा दिया। हमर बाबू इंतजार करत है, हमर बाबू इंतजार करत। है इसको पकड़ो, इसको पकड़ो, पिछवाड़ा घुमाओ इसको, चुतर लाल कर देते हैं। गांव का नाम ले लिया फिर इंडिया का नाम। इसको पकड़ो पर के आप केहन बढ़िया से केहन लाल लोग कर सब देते हैं। है चलो, मुर्गी जेकरा बनो। भरोसा। मुर्गी बनो, मुर्गी बनो। हुजूर कालखिना जे मारने रहिए से अखन तक फूल ले आए दुनू चुतर पर। अरे उठो ना और रे। फुला देंगे हुरबुल्ला बुरबुल्ला। तुम बोलो हुरबुल्ला बुरबुल्ला, घुमाइए घुमाइए चुतर चुतर घुमाइए। इंडिया जाने के नाम लेती, इंडिया जाने के नाम लेती, तुमको चुतर आज फुला देंगे। क्या क्षमता और लेगा इंडिया के नाम, और लेगा, और लेगा। इंडिया जाने के नाम लेती, इंडिया जाने के नाम लेती, इंडिया जाने के नाम लेती, और लेगा रे, और लेगा, और लेगा, और लेगा, और लेगा इंडिया जाने के नाम, और लेगा। मालिक मालिक चुतर फूल जात, चुतर फूल जाती है। छोड़ रहे हैं, छोड़ रहे हैं। अगर दोबारा नाम लेगी तो और चुतर फुला देगी तुम। अब दोबारा नहीं नाम लेगी मैं। हाँ इंडिया का बिसर जाओ। अब बकरी खोल कर रखे। ए जम्बूरी बकरी लो, खोल के इसको हाथ में रस्सी पकड़ाओ। फुटास देता है बकरी के, अपने यहाँ पे बैठा रहता है सेठ जगह। साहेब सेठ जगह बैसेगा। साहब खाना नहीं खाया है भून समय से, नाश्ता अखन तक नहीं आया है। साहब ये तो पारा के मीट मिलेगा ना। पारा के मीट? हाँ। ये कौन सी बात करते हैं आप लोग? मेरा खानदान में कोई मीट मछली नहीं खाता है। दादा हमको जो है 500 का लिया हुआ है, तो पारा के मीट में कैसे खाएगा? खाना पड़ेगा। अब बेसी कानो नहीं, नहीं तो मारते मारते मुंह फुला देंगे। आओ हमरा ला कहियो आलू के चोखा बना देते, हम पारा के मीट नहीं खाए। जम्बू रे, अगर ये नहीं खाएगा वो वाला मीट तो इसको बातू का मीट दे देना, समझे? बातू के मीट तो महकत रहे का। हम कहला ना 20 बार की माछ मछली हम नहीं खाए, सब वैष्णो हमरा खानदान में। तुमको खाना पड़ेगा रे, खाना पड़ेगा। तुमको पता नहीं है ये दुबे है, दुबे। चलो उठाओ, चलो। ये मैं, ये मैं, ये तो बरू बातू के मीठा पर के मीट कहे खेला। आज तक नहीं खेली हम अब मीठ मुर्गा या ई सब कोनो कहा। सब सब हमरा घर में वैष्णो है, अई विदेश में आकर हमरा सब चीज कहया खेला। सबसे बड़का तो चिंता है हमरा बहू के, ई तो मंगरुआ आकर हमरा फंसा देलक विदेश के नाम पर, काल के नौकरी धरा दे। आ देखियो कोन काज हम कऽ रहल छी विदेश में आकर। मंगरुआ हमरा फंसा देलक मंगरुआ। अब केना बात होत, हमर घरवाली केना होत से नहि छै। हे भगवान, कते कर्जा महाजन लऽ कऽ हम घरवलाके विदेश भेजलियै जे हमर गरीबी दूर हेतै, आ से 6 महीना लऽ कऽ ने कोनो खोज खबरि छै, ने कोनो फोन फान करै छै। और गरीबीके और बहुत गरीबी भऽ गेलै। एक खाय बेतरे मरि रहल छी, घरमे एको चुटकी नून नहि, एगो दाना नहि। कर्जा महाजन वाला से तंग कर रहल यऽ। हम कोन उपाय करू? अब हमरा जीनाइ मुश्किल भेल यऽ। कोना हथिन नहि हथिन, कोन हालमे हथिन, किया नहि आखिर फोन तऽ करबाक चाही, लेकिन फोनो फान नहि करै छथिन। की भेलै की नहि, हम कैला विदेश हुनका भेज देलियै से नहि जाय। एतऽ तक मंगरुआ बुआ छथिन, हुनको घर पर गेलियै तऽ ओकर घरके आदमी दबारि कऽ भगा देलक। कहलकै की विदेशके खबरि अहाँ बुझै लए अयलहुँ, जाउ फोन आयल। हे भगवान, आब हम कोन उपाय करियै से नहि छै। ई अचानक फोन के करेले? एहि 6 महीनासँ मोबाइल लऽ कऽ हर समय रहै छली, फोने नहि आबै छलै। केकर फोन एलै? आँय, ई तऽ लगै छै विदेशके नंबर छी। हेलो। हाँ हेलो, हम बजै छी अहाँके घरवाला। केहन अहाँ भऽ गेलहुँ? 6 महीना पर आइ हमरा अहाँ फोन केलहुँ हँ। केना केना हम जी रहल छी से नहि जान, अहाँके किनको ख्याल नहि आबैया? ख्याल तऽ आबैया, लेकिन की करू, हम तऽ बहुत मजबूर छी। जे मंगरुआ पर भरोसा कऽ के एलियै, लेकिन ओ सरबा हमरा बेच कऽ आ एतऽ से घसकि गेल, आ हम एगो जे सेठ जी के पास में बकरी चरा रहलियन विदेश में बकरी। अब केना केना के जे कोनो आदमी से हम मोबाइल मांगि कऽ लेलहुँ हन, आ तब अहाँ से हम गप सरक्का कऽ रहल छी, तब अहाँ से गप सरक्का कऽ रहल छी। बड़ा हमरा कष्ट होइ है। केना केना के कर्जा बियाम कऽ कऽ जे हम विदेश एलहुँ पासपोर्ट बना कऽ, आ से एतऽ आकऽ हमरा ओ सरवा मंगरुआ कोन विभाग में धरा देलक से नहि जानि। दिन राति बकरी, दिन राति बकरी चरबै छी, नीक से खेला पीला नहि दैया, आ बकरी नहि चरबै छी तऽ हमरा जे दुनू पोनाठ पर सटकी लऽ कऽ मारैया, सटकी लऽ कऽ। एते बड़ा अहाँ पर जुलुम भऽ रहल यऽ, आँय? ओकरा नीक नहि हेतै जे अहाँके लऽ गेल और अहाँके बेच देलक। कतेक हम कर्जा बियाम कऽ कऽ आ तब हम देलियै जे विदेश जाइ छै और विदेशमे काम करतै तऽ हमर गरीबी मिट जेतै, आ से गरीबी के मिटते और गरीबी के हालात भऽ गेलै। पिया कोना रहै छी विदेश में, विदेश में यो परदेश में, विदेश में यो परदेश में, पिया कोना रहै छी विदेश में, पिया कोना रहै छी विदेश में। ए धनी की हम बताबू अपन हाल ये, ए धनी की हम बताबू अपन हाल ये, की सोच के आयल छलहुँ विदेश भगल कालिए, की सोच के आयल छलहुँ विदेश भगल कालिए, ए धनी की हम बताबू अपन हालिए, धनी की हम बताबू अपन हालिए। पिया कोना रहै छी विदेश में, पिया कोना रहै छी विदेश में। की कहै छी, विदेश में आके तऽ हम फंसि गेल छी। नहि आगे ससरे दै है न पीछे ससरे दै है, आ बीच में फको फाक में फसल छी। गे दाइ, गे दाइ, एते बार अहाँके कष्ट भऽ रहल यऽ। एक काम करू, विदेश छोड़ि कऽ केहुना कऽ के अहाँ गाम आबि जाउ, आबि जाउ गाम। विदेश के मोह माया सबटा अहाँ त्यागि दिअ, आबि जाउ गाम। हमरा की लगलै दुर्मतिया जे अहाँके हम विदेश भेजलहुँ। आबि जाउ। कोना कऽ आबू अपन गाम रे? हमर पासपोर्ट वीजा तऽ छीन लेने है, बुझलहुँ कि नहि? कोनो जे दिल्ली बम्बई छै कि ट्रेन पकड़ के आबि जइए? आँय रे, विदेशमे छियै, विदेशमे जब तक वीजा और पासपोर्ट नहि देबै तब तक आबऽके कोनो अथी नहि छै, बुझलहुँ कि नहि? अहाँ चिंता नहि करू, शिव गुरु के महिमा से अहाँ विदेश गेलिए तऽ जरूर हुनके दया से फिर अहाँके वापस चलि एबै। आइए हम जाइ छी हुनकर पूजा करै लए शिव गुरु के, आ जरूर हुनकर आशीर्वाद से अहाँ विदेश से वापस चलि एबै, जरूर चलि एबै वापस, चिंता नहीं करू। हुरबुल्ला बुरबुल्ला हुरबुल्ला बुरबुल्ला, क्या समझ रखी है तूने? क्या समझ रखी है? सर इंडिया के ये मिर्जापुर कुआही गांव है, है? तुमको पता नहीं है ये दुबई का बिस्मिल्ला पार्क है, है? यहाँ पे चारू कता है सीसीटीवी कैमरा लगा। तुम जो करोगे वो सबटा रिकॉर्ड हो जाता है हमारे सीसीटीवी कैमरा में। चलो मोबाइल लाओ, कैमरा लगा मोबाइल हुआ। पे फेंको रे इसको। हुजूर, हुजूर, कैमरा मोबाइल दे दिया हमरा। तुमको मोबाइल से पता नहीं देगा। चुप उठाओ मोबाइल, लाओ मोबाइल, इसको फेंको रे और इसको मुड़ी के नीचा करो और चुतर के ऊपर करो और इसको पिछले बार जगह हम फिर लाल कर देते हैं। हुजूर, हुजूर, पिछला बार जब मारे थे अखन तक लाले है। वही दवा नहीं मारिए हमको। वही लाली पर और लाल कर देते हैं तुम। बहुत दुखाता है मालिक। कमरा पर खोल लेंगे। बहुत दुखाता है। चलो चुतर उठा। और तुम बात करोगे इंडिया, इंडिया बात करोगे? नहीं जाएंगे। इंडिया बात करोगे तुम? नहीं बात करेंगे। अब एक को बार बात करोगे ना तो तुमको हम ढाव सा दे देंगे, ढाव। को अब कहीं पे बात नहीं करना है तुमको। ठीक है। हे भगवान, कतेक हम पूजा ओहि दिन से आराधना कर रहल छी, लेकिन अहाँ सबके तनिको नहि दया आबि रहल यऽ। केना हमर पति अयतै विदेशसँ गाम से नहि जानि। अहाँके दया रहतै तऽ हमर पति आबि जेतै वापस। अगर इएह चाहि रहल छी जे नहि अइ अबलाके बेअबलाके हम पतिके वापस आनिए विदेशसँ, तऽ कहू तऽ हम जान अहाँ सबके शरणमे हम दऽ दिए। आइ हमर पति नहि एतै तऽ हम जान आइ अहाँ सबके शरणमे दऽ देब। आब एतेक दुख हमरा नहि बर्दाश्त होइए। स्वामी, अहाँ सब तऽ जगतके पालनहार छी, आइ गरीबके बेअबलाके एक नजर ताकि दियौ। भगवान, के केबार पीट रहल छै? के छियै अहाँ? बाजू ने। बजबो नहि करै छथिन। ठीक छै, हम आबै छी। देखी आखिर के एलखिन, जाकऽ देखै छी। जय भगवान, आबै छी। आबि गेलहुँ। बाप रे, आबि गेलहुँ। हे भगवान, अहाँमे बहुत बड़ा शक्ति यऽ। बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ जे अहाँ बहुत दयालु छी। हमरा घरवला के अहाँ विदेश से वापस लाबि देलियै, ला देलियै। यौ, अहाँ केहन हाल में एलहुँ हन आ केहन देह दशा लगैया, वेशभूषा एना कोना भेल, बताउ ने। बचि गेलहुँ, वएह बड़का बात है। बचि गेलहुँ? हाँ, ओ तऽ कहियो जे बिहारे के एकटा आदमी रहे से बेचारा जे हमरा मदद केलखुन आ पासपोर्ट वीजा बना के हमरा यहाँ तक लेलखुन। नहि तऽ ओतऽ हम जिंदगी भरि जे है बकरी चराबैत रहिती आ दुबई में फंसल रहिती। मंगरुआ जे सरवा हमरा जे बेच लेलक मर्दबा के संगे, बुझलियै? आ ओतऽ हमरा से बकरी चराबै छल दुबई के आदमी, बकरी चराबै छल हमरा से। बज्जर खसते मंगरुआ के जे एते बड़ा अहाँके छल कऽ के लऽ गेल आ एते कष्ट पहुँचेलक। लेकिन खैर कोई बात नहीं, अहाँ वापस चलि एलियै, यह हमरा लेल बहुत बड़ा छै बात। आइ कर्जा महाजन धन दौलत सबटा खत्म भऽ जेतै, धन दौलत सबटा अहाँ छियै। अहाँ आबि गेलियै तऽ हमरा किछु कमी नहि रहतै, किछु कमी आ नहि। बकरी ने चरबै छली तऽ बड मारि मारै छल, खाली पनाठ तका तका कऽ। गै माय, गै माय। दुनू पनाठ लाल भेल। बाप रे, बहुत जुलुम हम कैलो जे अहाँके विदेश हम भेज देलहुँ। बहुत बड़ा हम नाबूझ भऽ गेलियै, हम नहि बुझलियै। दोसर के बात में आबि कऽ हम एकाएक अहाँके हम भेज देलहुँ, जेकि ई काम हमरा नहि करबाक चाही, से काम हम अहाँ संग चुप। केलहुँ। तोरे चलते हम गेलियै, नहि तऽ हमरा मन नहि छलै तऽ ओतऽ जाके, लेकिन तोरे जिद पर जे हम कतौ गेलियै। अहाँ एके पैसा कमा कऽ आनै छलियै जएह देहाड़ी, ओहीमे हमरा संतुष्टसँ खायके चाही आ घर दुआर चलबाक चाही। आइ 4 पैसाके लोभ खेलियै तें आइ घर दुआर कर्जा महाजन सब तर भऽ गेलियै और ई दुर्दशा अहाँके भऽ गेल। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आइ गलत आदमी के चक्कर में फंस कऽ हमर की नतीजा भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जब विदेश जाय वाला चाहै छी अपने, तऽ जे आदमी अहाँके जान पहचान के है, होशियार लोक छै, ओकरा जानै छी पहचानै छी, ओकरे संगे जाओ। ई नहि कि अनजान आदमी के फेरी में पड़ि कऽ आ यहाँ जे है चित्रा के झटक में चलि जायब, जेना हम चलि गेल रही आ ओतऽ बकरी चरबै चली। ताहि दुआरे अहाँ सब एहन काज नहि करब। कतौ जाइ छी तऽ सोच विचार कऽ जान पहचान के आदमी जेकरा अहाँ जानै छी आ पहचानै छी तकरे संगे जाउ अहाँ।